अहाँ सब खाना खेलहुँ? हँ, हम खा लेलहुँ। की भेल? हैत की, हम अहाँके बात लेल कहि रहल छी जे एक बात कहियौ, अहाँ कहबै से ने बुझा समझा कऽ। कथी कहबै? कथी की कहबै, रहैए एतऽ, खाइए एतऽ, गुणगान करैए ओकर। पता नहि अहाँके जैसे की दिमाग में पैसि गेल ये। हमरा दिमाग में ये एहन किछो नहि छै, हमरे बारे में सोचै छथिन ओ। बड़ बुझलियै? सोचै हैं? छथि अहाँके बारेमे, लिख देता सबटा अहीँके। लिख देता, आब ई तऽ अलग बात भऽ गेलै। अलग बात भऽ गेलै। एहि भ्रममे नहि रहू जे अहाँ बारेमे सोचै छियै। अहाँ बारेमे सोचितथि ने। एकटा बात बताबू, हमर छोटका भाय नहि रखलकै तऽ बाप तऽ बुझैत हेतै ने, भाय हमरा ओहो हमर संतान यऽ, हमरा ओ नहि रखलक, बड़का रखलक। बाप किछो हैं? नहि बुझैए, तैयो बापके कोनो फिकर नहि यऽ। खाइए एम्हर आ कहियो हाथ सुखबैए ओम्हर जा कऽ। ई बुझलहुँ अहाँके ने? गलत फहमी यऽ, बुझलियै? गलत फहमी हैं? हमरा नहि यऽ, गलत दिमाग से फहमी हटा अहाँके लिअ। यऽ। अहाँके दिमागमे गुस्सा भरल यऽ। अखन अहाँके हमर बात नहि नीक लागैए ने, लेकिन एगो टाइम एतै जे अहाँ ई बातके, हमर बातके याद करबै। से अहाँ सब हम किछो कहै छी, किछु अथी करै छी तऽ हमर बात गलत लागैत ये रहैए। केओ किछु हँ? कहलकै? हँ? हमरा के की कहलकै कहत अहाँके यौ? तऽ से बताबू, हँ? हमरा के की कहत? मतलब नीक बात अहाँके कहै छी ने, हमरा केओ किछु कहै छै? पता नहि कोन नून पढ़ा कऽ अहाँके बाप या भाय सब खुआ देने यऽ। यहाँ हमर तऽ सुनिते नहि छियै कोनो बात। तऽ अहाँके कहियो जहर खिला कऽ मारि देलका की? जहर हँ? खिला कऽ मारि दे? अहाँ सबके बस चलत तखन अहाँ मारियो देब की? आब जखन हमर हमेशा जे बाते छै नहि अहाँ जे सुनब छै, एकटा बात बताउ, अहाँके बुढ़बा के प्रति जे छै एना कले चलैया? बुढ़बा के प्रति रहत नहि यऽ? हँ, रहत नहि तऽ खाइए एहिठाम, सब किछु करैए ओहिठाम, आ कोनो काज टहल हो टहल होइ छै ओहि बेटाके करै लए जाइ छै। हँ, आब कनि मनि कहिए देलकै तऽ ओहो ओकर संताने छै, तऽ करऽ दियौ, की भऽ गेलै? संतान बुझै छै जे हमर बाप छियै? हँ, से नहि हमेशा जे छै बुझतै। ड्रामा करैत रहै कतेक छियै। पिछला महीनामे कतेक तबियत खराब भेल छल बुढ़बाके, बिसरि गेलियै? हँ, आ एलै देखैयो लेल घुरि कऽ? की कखनो चाहै अपने बोखार लागल, हम अपने मरि जायब। चलू, बेटाके बोखार लागल छलै, पुतहु तऽ छलै, पुतहु तऽ आबि सकै छलै। हँ, तऽ अहूँ तऽ पुतहुए छी, आँय? हम अहाँ कहाँ पुतहु मानै नहि छियै छियै? तऽ हम कऽ दै अहाँ कहाँ मानै छियै। छियै? हँ, अच्छा, नहि मानै छियै हँ, की? ये लोक एहन आबि एहन करै केला लेल। से कोन फायदा हँ? है? सएह जते तऽ। पढ़े नहि छै से ज्यादा जे उकटा लगै तऽ छियै। तखन अहाँ कऽ दियौ, किया कऽ दै छियै तऽ? हँ, चुपचाप रहू, उकटाबू नहि अहाँ, ठीक छै ने? कोनो भी हमेशा बात जे कहब तऽ अहाँके एनाहिते अहाँ सब अथी भऽ जाइए, आगि पड़ि जाइए हमर बात पर। आइ हमर माय रहते तऽ बुढ़वा की दशा होइते, बताबू। अहीं बताबू। माय रहिते, माइयोके चालि रहिते ने तऽ इएह दशा होइते, बुझलहुँ? अहाँ जे छै ने झगड़ौआ पुतोहु छी। हँ, बुझलियै? झगड़ौआ छियै। आँय? हम तऽ नटिन छियै, बड़ नटिन। भरि गाँव देखने छियै आगि लेसने फिरै छियै से। हँ, सब सबके झोटा उजाड़ने फिरै छियै से। हमेशा जखन बैसू, जखन घर पर आबू, तखन जे छै बुढ़वा के बारे में, और कोनो काम धंधा नहीं अहाँके? बुढ़वा के चालि छै क्या छुछुनर छुछुनर वला, से बुढ़वा के पूछै छियै? हँ, पूछै छियै बुढ़वा सँ? हम की पूछिए, की पूछिए, बताबू अहीं। नहि, अहाँके मुँह मे पानि यऽ, अहाँ कथी लेल पूछबै? ये। नहि पुछियौ। बाप छै, बाप सब तू तोरा के बात करिए हैं? तड़का मे बात करिए। अहाँके केओ कहलका तऽ बताबू। हमरा के की कहत? हँ, ओ जे सब्जी जे छै से कहू, कनि गो कोबी छै, हँ, मिरचाइ छै, हम अपने हम तोड़ि कऽ नहि आनै छी, आ ई बुढ़बा तोड़ि तोड़ि कऽ ओकरा दऽ आबै छै से कथीके साथीमे? हँ, कथीके साथीमे दऽ आबै छै? लगेने रही हम। देखलियै कहियो हँ। लगेलकै? देखलियै हँ। जे देखलियै तेँ दुआरे कहै छी, अपना आँखिसँ देखलियै। खा देब कि नहि खा देब? खाउ ने, हम कहाँ खाना छीनै छी? खाउ, लेकिन अखन हमेशा- हमर बातके मोजर नहि दिअ ने, अपने भोगतब, हमरा ओ। की? कथी भोगबै ये? हैं, कथी भोगबै हम? हँ, किछो नहि भोगब। जाउ, हम हमही पागल बाप के छी। गार बात दैत रहै तऽ हर दिस हम अच्छा अच्छा छियै हमेशा। हम जे छै- बाप के गारि बात नहि कहै छी दै लेल, ठीक छै हँ, ने? अहाँ चाहै छियै, बाप तऽ समझा अहाँ दियौ। चाहै छियै जे बाप के छोटको नहि रखलकै तऽ बड़को हँ, तऽ नहि हम राखल। हम हैं? जो से हम चाहतो जे छै ने फ्री पहिने रही। बाप के हम भगा देने तो नहि देतो कऽ धऽ कऽ, बुझलहुँ ने? तऽ बाप बापक नौकर नहि छी जे हम सबके कऽ धऽ कऽ देब से, बुझलहुँ? हम कहाबै छी तऽ कहब आब। कहाबै छी ने तऽ हमहूँ जे छै हाथ उठाबऽ लागब। हाथ उठाबऽ बुझलियै? लागब। हैं? खाली हाथ बिसरि उठा जायब। की बिसरि जायब की? अखने अहाँ कोनो ना बुझै छी यौ? हँ, अखन हम ना बुझै छी जे हमर घरवाली यऽ। ओ नहि बुझै छी तऽ कथी नहि कथी बुझै बुझै छी? छी? हैं? की बुझै छी? भरि दिन खटै छी तऽ खाइ छी। हँ, की खटै बुझै छी तऽ छी अहाँ? खाइ छी। फालतू के ड्रामा करै छी एतऽ। नहि होइया ने, मोन नहि लागैया तऽ किछु दूर के नैहर चलि जाउ। नहि जाब नैहर। बुझलियै? किया जाब नैहर? ओ बापो के सएह मोन, बेटो के सएह मोन, सबके ओएह मोन। हँ, दौड़ कऽ दिया अहाँके तऽ मोन सबके होइया, ओएह मोन। अहाँके हम मोन किया होइया। जायब नैहर? बुझलियै? नैहर किया जायब? कतबो दुख सुख काटि कऽ रहब तऽ अपना घरमे रहब, लेकिन हँ। अहाँ सब बुझै छी? तऽ रहू, आराम से रहू आ चिल्ला आरामे कऽ से छी। बाजू नहि, बुझलियै ने? आरामे से छी। नैहर चलि जाउ, नैहर चलि जाउ। हम नैहर चलि, हम नैहर चलि जाइए सब छोड़ि छाड़ि कऽ। तखन सब रहतै खुला इकट्ठा। आ की भेलै? घरमे खाना बनि जाउ, गेलै? घरमे जाउ। किया जाब हम? घरमे नहि जायब। ए, की कथी हल्ला कथी? किछो के नहि। कथी के हल्ला हेतै। बैसा बैसा, खाना खेलक ने? कहाँ खेलिए, वएह खाइ ला देलिए, खाइ ला करी करी खाना निकाल। कहलियै जे खाना खेलकै तऽ कहै छै खाना खा लेलकै। हाँ, किया नहीं कहतू, ई कभियो हमरा कखनो ई खेलने रहै छथिन, कखनो हिनकर पेट भरल रहै छनि। हाँ? दही बाबू। भोरे गेल ने रहतै, भोरे पूछियौ तऽ बाप सब गेल नहि गेल खा कऽ। हाँ? बेटा कहै छै, कहाँ खेलियै हँ, कहाँ खेलियै हँ? हाँ, वएह 2 रोटी देलिए, वएह बहुतो हाँ। भऽ गेलै। नहि, 4 10टा रोटी देब, 10टा रोटी खायब। किया दे ड्रामा के कमेश कमेश, अहाँ ई नहि बुझियौ जे अहाँके करतूत तक नहि बुझल छै, ठीक छै ने? करतूत? हाँ? कहियो पानि देलियै हँ ओहि गाछ सबमे? हाँ? कोबीके गाछमे या मिरचाइके गाछमे जे तोड़ि तोड़ि कऽ दऽ आबै छियै से? अहै हाँ? अहै से छियै। अहाँ देलियै हँ कि बेटा देलक हँ? ऐ, शान्त रहू। शान्ते छी हम। कोइ देलकै ना, बेटा हमर है तऽ देतै। हँ, बेटा हिनकर छियै, हमर तऽ उड़ि तू गेल बात छै। बताबऽ हाँ, जे कतौ तोड़ि कऽ जे छै ओकरा देलहक छोटका के। बाप रे बाप, ई बात के कहलहुँ तऽ नहीं, हम किया देबै, हम आब किया पूरा देबै? लगियो हम। हम देखलियै नहि, खप शपथ शपथ खथी शपथ खा। शपथ गंगा जी के बोतल छौ। छोट कहलक बात के लेल हाँ, जे ई छै- बात कहलक की? हाँ? छोट छोट बात के कहलक लेल कि शपथ कि हमरा आँखि में फूटि नहि गेल छलै, रतौनी बीमारी नहि हमरा झगड़ा लगाबऽ के कोशिश ठीक छै करैत ने? रहैया। झगड़ा लगाबऽ के नहीं रे कोशिश बौआ, करैत। हम ही काल्हि हाँ? तोड़ के देने रहियै। हौ, अपने तऽ 10 रंग के बात बजै छह, अखने कहलक नहि। रे छोटका हम के पागल तऽ हालत छियै ने। तेहन है, अपना घर में तऽ जेहो नून मिरचाइ बनि जाए, ओकरा घर में बुझी ऑन ऑन तो तो आज नून मिरचाइ लऽ ले बेटा वाला तू खेनाइ की दऽ कहै दै चाहै छह? छोटका आँय? रे हम कुछ अपन ही तोड़िए के दऽ देलियै, अपने तऽ है। हाँ, अपने है। अपने है, अपन है, लेकिन ओकर नहि है, बुझलक ने? कते अपन बुझै छन, कते अपन ओकर बुझै ओकर जे कहै छै भाइये ने हो, छोट भाई हो, बड़ भाई छी कनि हौ, की कही। तोहर संतान छ, बुझलक? तू अपन रहै छौ तो जा, ओहिसँ हमरा कोनो मायने मतलब नहि, रे, बुझलक ने? मतलब- हमर सामान ओकरा नहि दहक, बुझलक ने? ए बुढ़बा के पिलुआ फड़तै, हाँ, बुढ़बा अखनी के। को मना केलक। चलो, पिलुआ हमरा क्या फड़तौ, ठीक छै ने? आ गहुँआ के नगरी के लोक केओ नहि बहू के देखतौ तोरा। कही जुबान पर लगाम देतै। हाँ, जुबान हमरा जुबान पर दै ना छै, लगामे छै, ठीक छै? लेकिन तू मना हमरा करै आँखि छलक। कटैया, रे जकर माना कुछ करै नहीं, से हम तऽ बनि। कहलियै आइ, शपथ पत के खेनाइ जरूरी है। जे दू नियत जे काम जे करै छहक, यदि तोरा छोटके बेटा प्यारा छ तऽ छोटके बेटा के पास में रह। अरे हैं? प्यारा वाला बात नहीं है, बाप छियै माया आबि जाइए। माया ई जेहन तू आ नहि, बेटा आ छी, एहि बेटा तेहने हमर माया छोटको नहि बेटा आबै है। है। ओ, खूब बड़ा गीच कमरताई, बड़ा ठीक छै मुश्किल। ने? गीच कमरताई, ठीक छै ने? जतक तुरंत यहाँ कर छथि, शान्त पिलुआ रह। बीमारी हे, फैलतन। आ बड़ केओ बुजुर्ग हिनका जे देखतन गाली नहि, देबै ठीक छै तऽ कहबो ने? केलक। केओ हाँ, पानि नहि देतन बड़ हिनका, बुजुर्ग जे ठीक छै ने? नाइंसाफी जे करतै, बुढ़बा नहीं, बियाह नियत बियाह रखतै, करैया। तहन की करबै? हाँ? हैं? आ बुढ़बा एना नखरा साफ धरतै। तो दुनू बेटा तऽ अपने छै, ई औरी काटू तऽ यो घाव, उ काटू तऽ यो घाव। हाँ, तऽ तोहर दूटा बेटा छ, केहन लेकिन हम देखै हम छहन? हमर हाँ? जे भाई हो रे, सोहदर भाई भेलो। ज्यादा ड्रामा नहीं कर, सोहदर भाई। ज्यादा ड्रामा नहीं कर। तो ई कही ना कि पिज्जा ले लहन के घर में खाई नहीं देते, छोटके के आसो छोटके। पूरा ना, देखियौ। पूरा ना, पूरा हम हुरू पिरे छोड़ दे, सब पड़े जाइ छी छोटके। छोड़ दे बुढ़वा, कैसे खाना नहीं बन